सरस्वती माता विद्या के दाता, अरे सरस्वती माता विद्या के दाता, आ पूजा करा दिया पंडित जी पंडाल में। ए चुनालाल। हाँ पंडित जी। अरे 1100 रुपया दक्षिणा रे लगाताऊ। अच्छा अच्छा, बात के पहले पूछ ले। एकदम गौर से हम सुन रहा छी अहाँ के बात। अरे 1100 रुपया दक्षिणा जे लगाताऊ भ जेबे कंगाल रे। 1100 रुपया दक्षिणा जे लगाताऊ भ जेबे कंगाल रे। पंडित जी हाँ। अहाँ घबराए कथी ले छी? अरे 1100 से 1 रुपया कम नहीं देब अहाँ के। चलू तो खाली अहाँ। अपने नहीं। हाँ कहू ना। अरे दही चूड़ा भोजन करबौ तई पर से अचार रे। अच्छा। दक्षिणा में नहीं गड़बड़ करिहा, निक रखिया विचार रे। एकदम निक रखा विचार। यौ अहों के दक्षिणा देब आ पंडिताइनो ले कुछ दक्षिणा अहाँ के हम मोटरी में बांधि देब। पंडिताइन के तो बाते नहीं ले। किया? बाते नहीं ले। अरे की बात है से कहबै तब ना पंडित जी। 1971 ईस्वी में हाँ जालिया वाला बाग वाला जे कांड भेल रहे। अच्छा अच्छा हाँ हाँ कहियो। वह कांड में हमरा पंडिताइन के अंग्रेज बाबू हम पोता उठा के लऽ गेलै। अरे तोरी में मतलब अंग्रेज बा अहाँ के पंडिताइन के उठा के लऽ गेलै। हाँ, आ तहिए से जे पंडिताइन के वियोग में कुहात भऽ भऽ कऽ हम जे हाँ। भकासी फाड़ि कऽ कनै छी, आहाहाहा। खींचै छी। बेचारी पजरा में बैठे छै। हाँ। तऽ नीक से दिन दुनिया हमर कटै छै। से तऽ सही बात। लेकिन आब बिठुला नहीं तऽ हम बौआयल फिरै छी, छिछियाल फिरै छी। अरे लेकिन कतौ नहीं कोई भेटैया। पंडित जी आ। तऽ एगो दूसरा पंडिताइन के खोज लैतौ ना। नहीं, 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 नहीं। आब एहि अवस्था में व्यवस्था बौआ खोजबै से नहीं हुए वाला है। बूढ़ भऽ गेलियै ना, हमेशा तंत्र मंत्र में लागल रहै छी, पाठ पुराण के पढ़ैत रहै छी। आब जे कोनो मौगी के जोगाड़ करबै तऽ शोभा होतै नहीं। हमर कहै के मतलब अगर पंडिताइन घर में चलि आयत तऽ यहाँ के सुख देत ना, आ राजपाट के से सम्हारि के राखत अहाँ के। नहीं नहीं छोड़ दे बौआ, आब जे केहुना जिंदगी जे बाकी के से काटि लेब हम, लेकिन दोबारा बियाह आब नहीं करब। ठीक छै पंडित जी, जल्दी चलू अहाँ, कनि हमरा सरस्वती माता के पूजा बियाह करा दिया। देख पूजा पाठ करे बौआ, चट्टे हमरा जे दक्षिणा दऽ दिहे। एकदम अहाँ के दऽ देब हम। गाय के गोबरा सा निपै छी, मैया जी के पान डाल, मैया जी के पान डाल। आजू हेतै सरस्वती मैया के पूजन माँ, मैया देथिन आशीर्वाद, मैया देथिन आशीर्वाद। गाय के गोबरा सा निपै छी, मैया जी के पान डाल, मैया जी के आओ पंडित जी, आओ। पान मैं अच्छा गे। हाँ रे बाबू। जे पंडित जी चलि एलखुन। जा जा जा। एखन तक निपेलौ नहि तोरा। भऽ गेलै, ए भऽ गेलै। चुनालाल। हाँ, ए, पंडित जी। अखन तक व्यवस्थो नहि देख रहल यन कुछो के। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै बस, पंडित जी, भऽ तुरन्ते गेलै। हैया, भऽ गेलै। हैया, हैया, बिछबै वाला आनै छै, बिछबै वाला। अखनी किनवारे नीप रहले हन, पूजा पाठ कखनी करबही रे? रे हमरा दोसरो जगह जाके है। आय, हट ना आय गे। से, आय कम से कम हमरा 21 गो मूर्ति के पूजा कराबे के, 21 भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। पहिले हमरा करवा दिअ पूजा, तकर बाद। भऽ गेलै पंडित जी, तुरन्ते। बुझियौ सबके टाइम देने छियै या जल्दी तुरन्त हट ना गे। हाँ, हाँ। अखनी जे निपेबो नहि केलहुँ हन। अरे बाप। पंडित जी, एखन सरस्वती जी के पंडाल। अब भऽ गेलै पंडित जी। बिछा, हैया, हैया। बिछा बाबू। जल्दी से अगरबत्ती जलाओ, दीप जलाओ, केला के पात लाओ, पूजा पाठ के सामान सब जल्दी जोड़िया ना रे। हैया, हैया, हैया पंडित जी, हैया। हटा ना गे। ला, हटा छै बाबू। नीचे में बिछाया पंडित जी। हाँ, हाँ, लगाओ ना, वो तो गिल्ला है, एतै रख, एतै सामने बिछा। ठीक छै, ठीक। बिछा। बुझियौ पंडित जी के बजावे से पहले सबटा सामान लोक ओरिया के रखै है कि चट्टे बैसू, अथी बैसू। ना मंत्र उच्चारण कऽ के जे तुरंत पूजा के जे अथी कऽ दे। पत्ता ऊपर में राखू कि नीचे में? आँय, हाँ, ओते रख, ओते रख, ओते रख। आ ई सब नीचे में राखै छी। ला, बुझी। गेला न गे एगो पटिया। जल्दी लाओ दीप एगो अगरबत्ती पटिया ला। सब। ई सब रख। आइया पंडीजी, गंगा जल फूल सब है। गंगा जल फूल, अछत कहाँ हौ? अच्छा। अछत कहाँ हौ? हैया है ना। सुपारी कहाँ हौ? सब किछु है, हैया है, हैया देखै छियै सबटा है। अथी लिया ने गे, जल्दी जल्दी ला ने गे। रे रे, इधर हाँ। भाग दौड़ तू कहत रही है। पहले हम जे खेबै भोजन से तू इधर से फूलबे, फूले दऽ दी ने फूले ले। अरे पंडित जी, फूले ला देबै ना, अखन पहिले पूजा करा दिअ ने, तकर बाद ने खेबै यौ। आई रे बाप रे रे, करगर चूड़ा हमरा पेट में गड़ै है तऽ पेट खराब हो जाए, ताहि दुआरे फूले दही ने तक लरम होतै। या पंडित जी, तोरी के अहाँ कते खाइ खाइ केने छी यौ। सब व्यवस्था छै ना, नहि धरफड़ाथिन। पहिले जे छै से पूजा नीक से करा देथिन आ ओहिके बाद झट सन हिनका चूड़ा दही के भोजन करा देबै। आइ हमर बहिन पुत सरस्वती पूजा करा रहल है आ हमर बहिन कहलकै गे बहिन अभी आ नहि जे अतियै तऽ बुरा ने मान ली। गे दीदी। मौसी गे। आहा। गे गे, कते लेट कऽ देले, गोर लगै छी। ओना के कहलियो बहिन जे 2 दिन पहिले आई है, देखै छी हमर बुझल बौआ तोहर बहिन बेटा आई कहि रहल छै सरस्वती पूजा गे, एकरे लोचना रह गे माय गे, सब सरस्वती पूजा करै छै, एहि बेर मूर्ति हम बैठा देब, मूर्ति हम बैठेबै। तू जे ठीक छै। कहले जिया तऽ या घरके खैने सब ले। काम काज छोड़ि कऽ एलियौ, हम कोनो नहि एलियौ वा। राजा रे। हाँ हाँ पंडित जी। अरे, ललका साड़ी वाली के बगल में बैठा ना। जा जा। जा। हाँ। हमर मौसी के अहाँ के बगल में क्या बैसा दू? जा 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 रे, एते दूर से अलखून हन, केकर नजर गुजर बेचारी के ऊपर में लागल होतै, तऽ हमरा जे बगल में रहतै तऽ ओकरा निहुँच देबै तऽ कोनो तरह के दिक्कत नहि होतै आगे। है, अहाँ पूजा करबै ला एलू कि नीचे ला एलू? हाँ। है? गे दाइ गे। बात दाइ करी। गे गे, बैठो, ओनाही कहैत रहै छै। हाँ हाँ हाँ, पजरा पजरा पजरा, बैठू पजरा, देखियो। जय मौसी है, कथा न पंडित जी ने की चल गेलै। कोई बैठे बात हम नहि नहि बौआ, आबै छी। पंडीजी कहै छथुन ने तऽ कोई बात नहि, बैठ रहै छी, कथी भऽ गेलै? यौ पंडित जी। हाँ। यौ, पूजा छोड़ के हमर मौसी के किया पांजर में अहाँ बैसा लेलहुँ? रे पंडित जी, हम छियै के तू छी रे? आय, हमरा से सिखाबै छै? आय, देख तऽ, देख तऽ, तू देख तऽ कोनो किताब है। हिमेश रेशमिया के सुपर हिट गीत अयो, ई तऽ ओकर गीत वाला किताब लऽ एलियै अहाँ। सरबा कहि के पट पट बुझे नहीं आबै तोरा, दस सरबा कहि के, दस सरबा कहि के। हैं? पंडित जी, ई की केने छी? हमरा मारे के छी? रे, ई पत्रे है, बुझलही? पत्रे है। खाली हिमेश रेशमिया वाला किताब के कवर लगेन छै, एहिमे फाटि गेल रहे ना पत्रा में के कवर। ओ, से बात छला। हाँ। अयो पंडित जी, तऽ कोना फाटि गेल गता यौ? देखी, रखल रखल फटतै नहि। तू ने पुरान होबी रे, हम जेना पुरान भऽ गेली जुआन ओ, से। ताहि दुआरे पुरान भऽ गेल छथिन तैयो फाटि गेल छथिन। बूढ़ भेलियै ना। तऽ फाटल तऽ नहि छथिन ना? अरे, उ सब छोड़ू गप, हमरा पूजा करवा दी पंडित। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। जल्दी करू। चुना लाल के मौसी के हंसनी खेलनी जा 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 जा। डीठ मोठ पाछू जा। यौ पंडित जी। चुना लाल के मौसी के हंसनी जा, खेलनी जा। आगे या। यौ पंडित जी, ई की करै छी? डीठ मोठ पाछे दाव। चुना लाल के मौसी के हंसनी खेलनी आगे या। हे! डीठ यौ पंडित जी। मोठ पाछे जा। यौ, ई की कर रहल छियै? यौ, ई की केने छी अहाँ? आँय, पूजा छोड़ के हमरा मौसी के पाछा अहाँ पड़ल छी। बुझो रे पूजा केहन कर तू कुपातर छ रे? आइ केहन तू कुपातर छ? जा जा पंडित जी, कते कर बेचारी के नजर गुजर उतार रहलियन, तू कहै छी के जा। किया अरे उतारै छियै? हमरा मौसी के छोड़ू, पहिले पूजा पाठ करवा दिअ। पूजा कर रहल छियै, पूजा कर रहल छियै। जल्दी आ कर। गेला मेटर पर। पंडित जी, की करिए, हमर बेटियो जमिया नहि अखन तक अइले हन। ओना के ओकरा कहली रहे 2 दिन पहिले जे दाइ गे अइहे सरस्वती जी पूजा में, तोहर भाई बैसेलखुन हन एहि बेर सरस्वती माँ के ओहिमे मूर्ति। हुनका कोन जरूरी है? आइ पूजा करते अहाँ के बेटा, तऽ ओहिमे कोन जरूरी है हुनका? यौ पंडित जी, तैयो होइ गे छै। गप में बंद बंद कर गप सब। हाँ। तखन जे पूजा करबाबै ला कहै छै, पूजा गपे कराथुन गपे में जल्दी। उड़ेल जाय। हम तो भाई के खेबो नहीं किए, तते ताने लगा से हद से फाजू लागे छै की कहियो मुँहे नहि देखने छै, तते ओकरा लगले। आइयो ओते दिन पर तऽ जाइ छियै नहिरा, आँय, अहाँके मोन नहि करैया जाइले? एते लोक सोचि लेतै ने मोन करे के, तहन तऽ भऽ गेल। यौ, 2 दिन पहिले कहले है माय जे आबी हेबे की जल्दी से। अहाँके नहि कहैए, हमरा नहि ने कहैए। आँय? अहाँके कहते हमरा कहत एके बात नहीं है। चलू ने जल्दी लफड़ के पूजा पाठ भए जेतै तब जायब। कथी करै ले? सरस्वती मैया जी के पूजा होइ छन ना, आजू सरस्वती मैया जी के पूजा होइ छन ना, पूजा होइ छै ना सखी हे, आरती होइ छै ना, पूजा होइ छै ना सखी हे, आरती होइ छै ना, आजू सरस्वती मैया जी के पूजा होइ छन ना, आजू सरस्वती मैया जी के पूजा होइ छन ना, पूजा होइ छन ना सखी हे, आरती होइ छन ना, पूजा होइ छन ना सखी हे, आरती होइ छन ना, आजू सरस्वती मैया जी के पूजा होइ छन ना, आजू सरस्वती मैया जी के पूजा होइ छन ना। बोलो सरस्वती मैया की जय। बिना पुस्तक धारणी की जय। हंस वाहिनी की जय। सरस्वती मैया की जय। जय सरस्वती माँ, जय माता। हे मैया, गलती सलती सब माफ करबै हे आ बिना। सबके अहाँ ज्ञान देबै, सबके विद्या देबै। हे माता, जय माँ चूड़ा फूला दिनो, चूड़ा फूला जल्दी। यौ लेट होई है। पंडीजी, पूजा समाप्त हुआ दियौ तखन अहाँके हम तुरंत भोजन करा देब। कते चूड़ा चूड़ा कहिले ये चूड़ा फूले में टाइम लगतै, जल्दी यहाँ फुलाउ ना। जाउ ने और मैया के गोर लागू ने, जय। आरती लिअ ने। जाइ छी, जाइ छी, गोर लागि लै छी। जाउ, जाउ, गोर जे लागू। मांगे के हेतै से मैया के मांगि लेबै। हे सरस्वती माँ, जय माँ सरस्वती माँ, हमरा बुद्धि दिह, समांग दिह, ज्ञान एते ने दिह। ज्ञान दिह। चल। जे हैत से गलती सलती माफ करो। हे पंडीजी। सरस्वती माँ, अहाँके हम विनती कर रहल छी, हमरा बेटा के अहाँ बुद्धि दियौ, ज्ञान दियौ। हे माँ, कल्याण रखबै आ हमरा जमाय के भी बुद्धि दियौ जे आगे तरक्की करे। अले में हमरा आरती ले। बेटी के भी दियौ ज्ञान बुद्धि जे आगे घर संसार बसे। अहाँ तऽ ज्ञान के देवी छियै, अहाँ तऽ विद्या के देवी छियै माँ। अहाँ सबके जे छै से रक्षा करियौ माँ, सबके ज्ञान दियौ, सबके विद्या दियौ माँ। अरे भ गेल, बात खत्म करू रे, जल्दी से चूड़ा फुला, जल्दी भोजन कराउ ना, हमरा दोसर जगह जाके है। ने आरती ले आ, जो चूड़ा फुले ले आ। प्रसादी बचू ने माँ। प्रसाद हाँ, हाँ, वितरण करू, प्रसाद वितरण करू। प्रसाद बैठ। अच्छा, आइया आइया, भऽ गेलै, भऽ गेलै। दहुन दहुन। जल्दी से जा बैठ दिन चूड़ा कनी फुला जल्दी। दियौ ना। पंडीजी, अब तुरंत झट सन अहाँके हम भोजन करा दै छी। कतेक अहाँ धरफड़ाइ छी? देखियौ, अहाँ पेटे लगा आयल छलियै पंडीजी? 21 जगह हमरा जाके मूर्ति पूजा भेलै, 21 जगह। आइए ना कमाए के दिन भेलै, होइयो असे लेट लगा रहले हैं। एकर मतलब 21 जगह अहाँ भोजन करबै? 21 जगह थोड़े थोड़े करबै ना। अले मौसी, पंडीजी पहिले प्रसादी खा लिअ, तकर बाद भोजन करब। जय सरस्वती मैया, ज्ञान जय। के देवी, जय हो। अले हो चाचा, प्रसादी दह। अब बौआ, तू सब एला? अले ले ले ले, खाओ, प्रसादी खाओ। आ हा हा हा, बौआ स्कूल जाइ छ? हाँ। जा जा जा, हट ना गे। जल्दी करू, जल्दी करू। ए बउआ सुआलाल। हाँ हाँ। ठीक छै, हम 1100 रुपया में दक्षिणा है, ले जल्दी। हेतै हेतै, पहिले भोजन तऽ कऽ लिअ पहिले। रे बौआ। हाँ। जाइ छी हम, कनि दीदी के ओरिया दै छी किया। देखी ना, देखी हाँ, ना, ठीक छै, ओनियो जाइ देखी छी। ना। कहाँ जाइ छी? अरे पजरा में बैठू ना अहाँ। ओ, कहाँ जाइ छी? कहाँ? हमरा मौसी के छोड़ दियौ ना अहाँ। जो गे मौसी। है, अहाँ जो। केहन छी यौ? जा जा जा, अरे दक्षिणा भोजन दे। भोजन नहि हेतै? हे तऽ चलू, दै छियै। अहाँ- भुखाले रहै तऽ छियै। भुखाले भोरे से एलियै तऽ नहि हेतै? आ हमरा लग अहाँ हमरा किया पकड़ै छियै यौ? बहिन है, बहिन है। हे पंडीजी, इएह सब करै छी अहाँ? ए, क्या की भेल? पकड़लियै अथी? की भेल? हँ। अरे हमरा परिवार के क्या पकड़े? कहलियै पजरा तलंग बैठे, बेचारी के आशीर्वाद देबै ना। जी लच लच करै जा की अहाँ देखै बैसू। छै रंग बिरंग के। अतऽ बैसू अहाँ, कतऽ निकलू? दिल लच लच अतऽ नहीं बैस। करै है, ए दोसरा कनिया के देख हमरा सोहनता लागि जाइ है ना, त्या दुआरे। अरे शांत रहू न, की बात के बढ़ेने छी? जो ना दाय तू, हम जीजाजी काते बैसा के राखै छियौ। हुनका बैठे दियौ अच्छा ना। हमरा भूख लागल या, हमरा जाय दियौ। ओह, भोरे चललिए यौ। हम जाइ छियै, चलू। भोरे चलिए, पहिले पंडीजी जी के भोजन करे दियो, तकर बाद अहूँ के व्यवस्था। ते जल्दी ला ना। हैया बाप रे, मैं बाप, छगे बाप, देल। गे, जल्दी पंडीजी के भोजन लगा ना ये गए। भोजन के छोड़ना उ तो होबे करतै, हमरा पहिले दक्षिणा दे, जे बात हम कहने छियै 1100 अरे रुपैया के। पहिले भोजन कऽ लिअ, तकर बाद दक्षिणा हेबे करत अहाँके। नहीं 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 नहीं, हमरा पहिले तू दक्षिणा दऽ दे तऽ हमरा सबूर हो। बला के नहीं तऽ नहीं तऽ हमरा दक्षिणे पर चिंता लागल रहत। रुक जा, रुक जा, अहाँके ओहो यार नहीं देते चूना लाल, हम ओहन आदमी छेबे नहीं छी। बियाह के बाद जे फेर दोबारा नहीं आदमी खोजै है। आलिया ले। तहिना होय पूजा पाठ। धरू। जा या सर भाई, 251 रुपया देलिया तू। हाँ हाँ, राखू ना, राखू ना। है, बता तू भगला रे, बता भगला। अरे धरू ना। जा, कथी धरू रे, कथी? 1100 रुपया पर बात भेल, ओहिमे से 11 कम नहि कऽ सकै छियै हम। अरे राखू ना एखन। की बोल छी रे, 251 रुपया रे। पंडीजी जी तब तक राखू ना। पूजा अहाँ पाठ कर रहा के हमरा 251 धरा रहल है। भऽ लिया गेलै, भऽ पंडीजी, बुढ़बक पंडीजी है रे। जीजाजी। हाँ। कहलहुँ कि अहाँ लग 500 रुपया यऽ? बाप के आलू आया हमरा लग 500, अपने हम भोरे चलू भूखे से खेबे नहीं करा, 500 हमरा पूछे है तऽ दियौ ना पंडीजी के दैके है। बाप के आलू हम कतऽ से देबै पंडित जी के? ये पंडी- जल्दी कर ना, जल्दी कर ना, लेट भऽ व्यवस्था रहल है। व्यवस्था करै छियै। मौसी गे मौसी। की बात है, केला हल्ला करै छी तू सब? कथी भेलो? जा। ना ना, एकांत में आना। एकांत में किया? क्यों, कोन बात भेलो से? 500 रुपया हो जर में हमरा दे ना। लग? पंडीजी जी के दै के है दक्षिणा। 500 रुपया? हाँ हाँ। रे बौआ, हम तो एक पीठ के भाड़ा लकैली हँ, कहलिए घुरि के आयब तऽ दीदी सब भाड़ा मांगि लेब गाड़ी के, आ तू हमरा से 500 रुपया मांगै छै? आँय। रे रे, कथी घोल माल, घोल माल केहन छै? हमरा दक्षिणा दऽ के फ्री कर ना। व्यवस्थे में लागल छी, व्यवस्थे में लागल छी। व्यवस्थे में लागल व्यवस्थे छी। में। पूजा करा के व्यवस्था करै जाइ छी। छै गे। देखी। ने कहलियौ सुन। कथी रे, की भेलै? कथी लए हल्ला केने छौ पंडित जी? कहलियौ पंडीजी दक्षिणा मांगि रहल है, 500 रुपया हो जर में तऽ ला पंडीजी के दऽ के क्लियरे भऽ जाइ छै। रे, हमरा लगन एको गो 500, देखियौ, 5 गो भऽ रुपैआ रहल छेबे नहि है। करे। रुक, समझाबै छी। पंडीजी। हाँ। कहलियन कि जे एना उगतेला से काम चलै छै? एखन पूजा सब करेलखिन हन, आब भोजन आगे कर पीछे लेथिन। हिनका जे छै से दक्षिणा मिलबे करतै। हमरा नहीं सिखाओ। तीन हाथ तीन ही टोला पर जे हम पोर साल पूजे नहीं रहिए, पूजा पाठ करे नहीं रहिए, से अखन तक हमरा जे दक्षिणा के पाई नहीं देलक हन। देखियौ, देखियौ। एहि दुआरे कोन ठके करा नहीं अहाँ सबके। हिनकर अपन सोहदर जजमान छियनि ने। अखन कतौ नहि व्यवस्था लगलै हन, ई ताब तक राखि लिअ ना, अहाँ राखि लिअ। रे, हम अथी वाला बात नहीं, हमरा 1100 रुपया अखन चाहिए, अखन के अखन। धरू ना अखन। देख देख। कुटुम सब आयल है, घिना जायत हमर। घिने तऽ या कुछो तऽ हम अपन दक्षिणा छोड़ देबै रे? आँय? अरे राखू ना। अपन दक्षिणा हम छोड़ दू ना? कोई जा। पंडीजी। हम ना मन। देखियौ, हमर बेटी जमाए छै, ओने हमर बहिन आयल छै, एना जे करथिन? हिनकर अपन हम सोहदर जजमान भेलियनि ने, अपना जजमान लगन एना करथिन? आँय, कतेक नीक हिनकर नाम हम सुनै छियनि जे कतेक नीक, कतेक कोषमे नाम चलै छनि, आ तब एना घिनौना वाला काम नहि करथिन। देखियौ, पंडीजी। पूजा पाठ के बाद एहन बात कहै छी तऽ हमरा कनिको नहि नीक लगै है बात, बुझली कि नहि? से तऽ छै। धरू ना। हम ने पाइ लेबौ, देख, हम तोरा पंचायती बैठा देबौ का, बैठा देबौ पंचायती। अरे ई कोन बात भेलै रे, कोन बात? पूजा पाठ करा का तू पाइ 250 रुपया धराबै छै रे, 250 रुपया। बुझियौ पंडीजी, अरे धरू ना, अहाँके हम दऽ देबै, एते हल्ला नहि करू, हल्ला नहि करू हे पंडीजी। दऽ देब कथी रे, बुढ़बा पंडिये छी। पंडीजी। अरे पंडीजी। आय छौड़ा, पंचायत में मानि छौड़ा। जाबो पंडीजी। नहीं नहीं, छोड़। कम से कम भोजन मानि तऽ जाबो कर लेथिन। पंडीजी। पंडीजी। ई अहाँ के जे है पूजा पर तो सफल नहीं भेलो चूड़ा लाल। जा, जा, जा। बुझलही? पंडीजी एतऽ से जे है रुचि के जा रहल हन, पूजा सफल नहीं भेलो। हे पंडीजी, भोजन कर लेथिन, पंडीजी, भोजन तऽ कर लेथिन। भोजन तो कुछो नहीं। पंडीजी। ये तो हमरा पंडीजी, दस रुपया नहीं, भोजन कोन बात के आय? की भेलै? जा। यो पंडीजी। नहीं नहीं। यो यो यो। हम सुने वाला नहीं छी। यो। बुझल तऽ आइ खाली सब्सक्राइबर बाबू, आँय, केहन केहन पूजा केनहार लोक सब होइ है, लाखों रुपया के पंडाल लगा दै है, आँय, 50-50 गो हरण टांग दै है, बक्सा लगा दै है, आ पंडीजी जी के जे पूजा के दक्षिणा पूरबे नहीं करे। आँय, एहन बात होइके चाही रे? हम अहाँ जे है पूजा अहाँ सब करै छी तऽ पंडीजी के जे दक्षिणा होइ है ताहिमे किया रुकावट कऽ लै छियै? ओहिमे घीच पीट घीच पीट किया करऽ लगै छियै? पंडीजी के दियौ, जे बच्चाके मन खुश होतै तब ने मन से आशीर्वाद देत।